हम मिथिला सुविधा में अहाँ सबके प्रणाम कर रहल छी। आइ हम मधुश्रावणी के 11वां दिन के कथा लऽ कऽ जे संध्या के विवाह आ लिली के जन्म छनि से लऽ कऽ अहाँ सबके सामने हम आयल छी, तऽ सुनी जाय जाउ। हिमालय के 5म बेटी संध्या भेलखिन। ओ गौरी से छोट रहथिन, तथापि गौरी के विवाह में ओ महादेव से हिल मिल गेल रहथि। महादेव हुनका सब जे छै से बड्ड मानैत रहथिन। जखन संध्या विवाह योग भेलखिन तऽ महादेव हुनका से विवाह करबाक लेल गौरी से चोरा कऽ गेला। गौरी महादेव के नहीं देख चिंतित भेलखिन। ओ हुनका तकने फिरथिन, किंतु कतौ महादेव के नहीं देखलखिन। गौरी के पता लगलनि जे महादेव संध्या से विवाह करबाक लेल गेल छथि। गौरी शोकातुल भऽ गेली। ओ कानऽ लगली। कनैत कनैत शरीर से घाम चलऽ लगलनि। घाम चलबा से देह से मैल छूटऽ लगलनि। सब मैल के गौरी जमा कऽ लेलनि आ एकटा साँपक आकार बना कऽ ओकरा बीच बाट पर राखि देलखिन। जखन महादेव विवाह कऽ कऽ घुरि कऽ अयला तऽ देखैत छथि जे गौरी हवो ठकार भऽ कऽ खूब कानि रहल छथि आ बाट पर मैलक साँप राखल छैक। ओ ओहि में मैलक साँप के जे छै से प्राण दऽ देलखिन। ओ साँप लहलहा कऽ लागल। महादेव गौरी से कहलनि, अहाँ किया कनै छी? ई साँप अहाँक बेटी थिक। एकरहि खेलेबाक लेल हम एकटा कन्या अनलहुँ, देखू अहाँ। गौरी ई कथा सुनि कऽ भवा कऽ हँसऽ लगली। ओहि साँप के नाम लिली राखल गेलनि। लिली के जहन पैघ भऽ गेलै तऽ हुनकर विवाह भेलनि। नाहर नामक एकटा राजा ओ ताँती नामक रानी रहथिन। हुनका एक सौ बेटा रहनि। बरसी जेठ आ चेनाई हुनका सँ छोट रहथिन। बरसी नौकरी करबाक लेल महादेव के ओतऽ गेला। महादेव के एक बेटी लिली रहथिन। हुनका एक नौकरक खगता रहनि। महादेव बरसी के नौकर राखि लेलनि। एक दिन महादेव बरसी के कहलखिन, लिली के धर्म कुंड में स्नान करा देबनि आ सोहाग कुंड में अंगूठा डुबा देबनि। बरसी के सुनबा में धोखा भऽ गेलनि। ओ उल्टे कऽ देलखिन। धर्म कुंड में अंगूठा बुरा देलखिन आ सोहाग कुंड में हुनका पूरा नहा देलखिन। तैं हेतु लिली के जे छनि से सोहाग बड़ पैघ भेलनि, मुदा धर्म के ले से बहुत कम रहलनि। लिली विवाह करबा योग्य भऽ गेली। बड़ ताकऽ लगला। लिली जखन सुनलनि तऽ ओ कहलनि, हमरा लेल बड़ अहाँ सब नहीं ताकू, तकबाक कोनो काज नहीं है। हम बरसी से बियाह करब। बरसी के विवाह लिली से फेर भऽ गेलनि। आब पतिव्रता सुकन्या कथा छनि। एकटा राजा छलाह। हुनका संतान नहीं छलखिन। संतान लेल ओ 4टा विवाह केलनि। सबसँ छोटकी रानी से एक कन्या के जन्म भेलनि। ओ परम सुंदरी आ सुशील रहथिन। नाम राखल गेलनि सुकन्या। सुकन्या के स्वभाव तेहन छलनि जे चारू माय हुनका बहुत मानैत छलखिन, खूब हुनका मानैत रहथिन। राजा सेहो सुकन्या के बड़ मानैत छलखिन। जतऽ ओ जाइत सुकन्या के संग लेने जाइत छलाह। एक दिन राजा भोर में टहलऽ के लेल निकलला। हुनका संग बहुत अमला सब छल, यानी नौकर सब छलनि। संग में सुकन्या सेहो रहथिन। राजा हास्य विनोद करैत जा रहल छलाह। सुकन्या एक पोखरि लग जाकर टहलैत छलीह। ओ देखलनि जे एकटा दीवारक भीड़ जकाँ किछु छैक। ओहि में दूटा किछु चमकैत छैक। हिनका उत्सुकता भेलनि ओहि चमकैत चीज पर जे ओ की थिकैक। ओ अपन आँगुर सँ ओहि चमकैत वस्तु के खोदलनि। खोदला सँ हुनका आँगुर में सोनीत लागि गेलनि। तखन ओ एकटा काठी लऽ कऽ ओकरा खूब कऽ खोदि देलखिन। ओहि चमकैत वस्तु सँ सोनीतक जे छै से धार बहऽ लागल। तखन सुकन्या डेरा गेली आ भागि गेलीथ। ओहि दीवारक भीड़ में एक मुनि तपस्या करैत छलाह। ओ चमकैत वस्तु हुनकर दुनू आँखि छलनि। काठी सँ भोंकला सँ हुनकर दुनू आँखि जे छनि से फूटि गेलनि। ओ दर्द सँ चिचिया कऽ उठला, खूब कानऽ लगला और आवाज देलखिन अन्दर सँ, राजा राजा। राजा ओतऽ गेला आ सब किछु देखलथि। मुनि सँ जे तपस्या करै छलखिन आ हुनका शरीर सँ दीवारक भीड़ भऽ गेल छलनि, आँखि टा देखाइत छलनि, ओ सेहो सुकन्या बचपना सँ अपन बचपना में आबि कऽ हुनका फोड़ि देलखिन। राजा राजमहल आबि कऽ अपन ज्योतिष पंडित के बजेलथि। हुनका सँ सब बात कहलखिन। पंडित लोकनि कहलनि जे मुनि के आँखि फूटि गेलनि, ई बड़ दुख भेल, ई बड़ गलती भेलनि, मुनि सँ क्षमा याचना कयल जाय। राजा ओहि मुनि ओतऽ गेला आ क्षमा याचना कयलथि। राजा कहलथि, हे मुनि, हमरा कन्या सँ बड़ पैघ अपराध भेलनि, कृपया क्षमा कऽ दियौन हुनका। मुनि कहलनि, अहाँक बेटी हमर आँखि फोड़ि देलनि, हम आन्हर भऽ गेलहुँ। अहाँ अपन बेटी के हमर कुटी में छोड़ि दियौन आ हमरा सेवा शुश्रूषा करथि। राजा के मुनि वचन पर बड़ दुख भेलनि, लेकिन ओ राजमहल आबि खटवास धऽ लेला। एकटा बेटी छलखिन, ओहो मुनि माँगि रहल छलनि। राजा सब वस्तुक संग राजकुमारी के विदा करबाक तैयारी करऽ लगला।
किंतु सुकन्या किछु संग में नहीं लेबाक लेल गछलनि। ओ नीक वस्तु आ आभूषण उतारि देलखिन। बनक फूल जे छै से पहिर कऽ मिलजुलि कऽ मुनिक आश्रम विदा भऽ गेली। ओतऽ जाकऽ ओ मुनिक सेवा मन लगा कऽ करऽ लगली। सुकन्या प्रतिदिन स्नान करबाक लेल गंगा जी जाइ छलथि। एक दिन रास्ता में देखलखिन अश्विनी कुमार सँ भेंट भेलनि। अश्विनी कुमार सुकन्या सँ पुछलनि जे अहाँ राजाक बेटी छी, अहाँ एतऽ असगर की कऽ रहल छी, कतऽ जाइ छी सब दिन कऽ। सुकन्या सब बात हुनका कहलखिन। अश्विनी कुमार सुकन्याक सुंदरताक वर्णन कयल आ कहल जे हमरा सँ विवाह करू। सुकन्या हुनकर वचन सुनि तमसा कऽ कहलनि, हम सती छी, हम अहाँके श्राप दऽ देब तऽ अहाँ तुरंत भस्म भऽ जायब, फेर एहन कथा हमरा नहीं कहब। अश्विनी कुमार हुनका सँ कहलनि, यदि अहाँ मुनि के हमरा संग गंगा स्नान करबेबनि तऽ ओ हमरे सन सुंदर भऽ जेता। दोसर दिन सुकन्या मुनिक संग गंगा स्नान करबाक लेल गेली। तीनू गोटे गंगा में डुबकी लगौलनि। अश्विनी कुमार आ मुनि एके रंग भऽ गेला। सुकन्या के दुनू के चिन्हब कठिन भऽ गेलनि। ओ असमंजस में पड़ि गेली। ताबत हुनका मोन पड़लनि जे देवता के पीपनी नहीं खसैत छै। ओ तुरंत अपन स्वामी मुनि के हाथ पकड़ि लेलनि। अश्विनी कुमार सँ चाहैत छलाह जे धोखा सँ हमर हाथ पकड़ती, लेकिन हुनका सँ विवाह नहीं कऽ सकलखिन। हुनकर जे अश्विनी कुमार के जे छनि से मोनक बात मोने में रहि गेलनि। और सुकन्या प्रसन्न भऽ कऽ अपन देवी देवता के प्रणाम कऽ कऽ अपन स्वामी के हाथ पकड़ि कऽ देख प्रसन्नता सँ खूब खुशी भऽ कऽ मुनि के संग फेर आश्रम चलि एली। किछु दिन बितला पर सुकन्या के माय के मोन पड़लनि जे सुकन्या असगर बन गेली। वन में बाघ, सिंह आ कतेक तरहक हिंसक जानवर सब रहैत छैक। एहि सँ हुनको मोन में कतेक तरहक आशंका होबऽ लगलनि। बूढ़ा तपसी सेहो मरि गेल हेताह। एक दिन राजा रानी सुकन्या खोज खबर लेबाक लेल वन गेलथि। ओ देखलनि जे राजकुमारी सुकन्या बड़ सुंदर पुरुषक संग रहैत छथि। हुनका लोकनि के मोन में भेलनि जे आब ई ओहि बुढ़बा तपस्वी के छोड़ि एकर संग रहैत अछि। सुकन्या अपन माय बाप के देखलनि तऽ हुनका लोकनि के सत्कार करबाक लेल आगू बढ़ली। माय कहलखिन, हम अहाँके ओतय नहीं जायब, अहाँ हमरा लोकनि के नाम हँसा देलहुँ। सुकन्या कहलखिन, ई सब अहींके आशीर्वाद सँ भेल। अहाँ लोकनि जखन सब बात सुनब तखन विश्वास करब। जखन ओ अपन जमाय सँ सब बात सुनलनि तखन विश्वास भेलनि जे सुकन्या निर्दोष छथि। हिनका पर बेकार कोनो तरहक शंका कयलहुँ। राजा रानी प्रसन्न भऽ अपन घर एली। राजा अश्वमेघ यज्ञ केलनि, ओहि में बेटी जमाय के बजेलनि। देवता सबके सेहो निमंत्रण देलनि। देवता सब एक पाँति में भोजन करबाक लेल बैसलाह। ओहि में अश्विनी कुमार सेहो भोजन करऽ के लेल बैसलाह, मुदा देवता सब हुनका एक पाँति में सँ बैसऽ नहीं देबऽ चाहैत छलखिन। राजा कहला सुनला पर खाय देलखिन। सब खुशी खुशी बेटी जमाय के आशीर्वाद दैत अपन अपन घर के विदा केलखिन। अगर नीक लागे तो सब गोटा कमेंट करबै और लाइक करबै, शेयर करे जेबै। बहुत बहुत धन्यवाद। आब हम अगला कथा 12 दिन के काल्हि कहब।